ज्यादा बाहर निकलो, बाहर निकालो। भाई आपका हम दामाद लगेंगे, ऐसे काहे कहो? जी तो करता है कि इस बंदूक की सारी गोलियां तुम्हारे सीने में दाग दूं। फुलबारी के खिलल गुलाब छी अहाँ, फुलबारी के खिलल गुलाब छी अहाँ, सच कहै छी साली लजवाब छी अहाँ, सच कहै छी साली लजवाब छी अहाँ। अहूँ थोड़बे कम छी, अहूँ तऽ छी लाजवाब ने। तें ने साली जी अहाँके भगा कऽ आ मंदिर में बियाह कऽ लेलियै दुनू गोटा आँय? आ लऽ जा रहल छी अहाँके अपना हम अपना घर। की कहू साली जी, अहाँके बहिन तऽ हमरा बिल्कुले नहि पसन्द छै, आ तैयो जबरदस्ती सब मिलके हमरा अहाँ बहिन से बियाह करा देलक। आ बियाह तऽ कऽ लेलियै, लेकिन मोहब्बत अहाँ से भऽ गेल, ताहि दुआरे अहाँके बहिनके छोड़ि कऽ अहाँ से हम बियाह कऽ लेलहुँ फेर से। तऽ अहाँ टेंशन किया करै छियै, हम छी ने अहाँके साथ, अहाँ टेंशन लिअ के कोनो जरूरत नहि अहाँके। हाँ साली जी, हम अहाँके एतबे कहब कि केतबो कुछ भऽ जाए, किया ने दुनिया वाला एक भऽ जाए, लेकिन यहाँ हमर साथ नहीं छोड़ब। अहाँके हमर लगी साथ हम अहाँके साथ छोड़ देब से हाँ। आप हमरा विश्वास नहीं होइए से। ताहि दुआरे साली जी अब चलू चुपचाप हम अपना घर पर लऽ जाइ छी आ ओते दुनू गोटा अब नया जिंदगी के शुरुआत करबी। अहाँ टेंशन नहीं करू, हमर मतार बाप भाई बहिन आ बहिन के खास करके ओकरा ला ई कोनो टेंशन नहीं करू, से हाँ, साली बुझलियै? जी। अहाँ के साथ हम छी। हाँ साली जी, हाँ। केतबो पर पंचायती बैसते हाँ। तो ओहि पर पंचायती में अहाँ जवाब दऽ देबै हाँ। कि हम जीजाजी से प्यार करे छियै तें बियाह केलियै। अपना दुनू गोरा एक रहबी ना कि दुनिया कुछ नहीं कर सकता है। हाँ साली जी, से बुझलियै? जल्दी चलू, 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 जल्दी चलू, कोई देख लेते कतौ से तो फिर बात मामला गड़बड़ा जेतै। सही बात, चलू चलू। अकेले ला की खाना बनाओ नहीं बनाओ कुछो समझो में नहीं आबैत रहे। दू कोई चारि कोई रहल तब न कुछो बनबहु के मन केला। असगर छी, चुनलाल बौआ छलै हँ तऽ कहलकै जाइ छी भौजी हम कन्या के बिदागरी करा के लेने अबै छी। एक दुपहरे गेलै, हम कहलियै आबि जेथिन साँझ तक, लेकिन नहि एलखिन। बुझाइ ससुरारे में रह के मन भऽ गेल होतै, तैं दुआरे नहि एलखिन हँ। मन करे कखनो खाना बनाओ आ कखनो नहीं बनाओ, एक पेट ला की बनाबऽ जा। अरे भौजी एक पेट ला खाना किया बनाब, अब 3 गोटा ला खाना बनाओ अहाँ। 3 गोटा ला? जा सुनल बौआ, ई कनिया तऽ नहि छियै, कनिया के बहिन छै। हाँ भौजी। कनिया के बिदागरी करवा के नहि लऽ लिअ, बहिन के लऽ कऽ चलि एलियै। आँय? अरे हम साइड कतबे घूमऽ के मन छै तऽ बहू के साथ लऽ कऽ अयतै, 2-4 दिन 10 दिन रहितै बेचारी अपन बहिन के साथे। बहू के छोड़ देलियै ओतै सासुरे में। सासुरे में? अपन साइड के भगा कऽ आ मंदिर में बियाह कऽ के चलि एलियै। माय के भगा कऽ? हाँ। ही की बाजै छी या? सही बात कहै छी। अहाँ तऽ गेलियै कनिया के बिदागरी करवाबै ना। अरे भौजी एलियै, एलियै, अहाँके सबटा समझाबै छी। अरे हे भगवान, केहन काम केलियै या? भौजी बात एहन छै कि अहाँ तऽ देखबे करै छियै हमर कनिया केहन है, कन कारी झुंगुन। अरे कुछो रहो, उ कारी रहो चाहे केहनो रहो, बस सूरत रहो, लेकिन हाँ तऽ यहाँ के कनिया ई भले कतबो गोर रहो, ई यहाँ के साइर लागत साइर। अरे की कहै छी, अरे साइड हमरा पसंद पड़ गेलै तें हम साइड से बियाह कर लेलियै। अरे बौआ, एना केना करै छी या? आय अपन कन्या के छोड़ के साइड से बियाह कर लेलियै? हाँ। आय गे दाय, तू केहन छे? अपने बड़की बहिन के घर उजाड़ चलले हन तू? गे दीदी, जीजा हमरा से बहुते प्रेम करी, बहुते प्यार करी, बहुते माया हे करी है, भगवान। ओहि दुआरे हमरा से शादी कर लेलकै, हमहूँ ओकरा से बहुते प्यार करै छियै। अपन जीजाजी से प्रेम? छी छी, तोरा शरम नहीं आबै छौ? आगे बड़की दीदी का तू घर उजाड़े छी? दूध तोड़ी के भौजी ने त के बड़की बड़की केने छी यहाँ? हैं? ओ मौगी के त हम मुंह देखे ला नहीं चाहे छी करकी आके। गई हैं? गई। झुर्री है झुर्री, और हाँ झुर्री यो। को गलचटकी के हम केते नहीं हम अथी करिए। वएह झुर्री सेवा करै छल, वएह सत्कार करै छल, वएह सब कुछ करै छल, आ ओ आइ बड खराब भऽ गेल, तखन से बड़ नीक छल। हम अहाँ के बात नहीं मानब। हे बौआ, यौ चुनल बौआ, यौ गांव घर के लोग देखत त की कहत, कन्या के दिल पर की बीततै? यौ सुनू ना, आउ, आउ। यौ बौआ, अरे हमर बात त सुनो, अरे हमर बात त सुनो। अरे कोनो बात यौ। हे दैया गे दैया, ही की लीला भेलै? गेलै बिदागरी करवाबा हमर दियादनी के लल दियादनी बहिन के। हे भगवान, ई बौआ के माथा में कथी घुस गेलै, कथी घुस गेलै जे ओकरा बहिन से बियाह क के चलि एलै? आय के ये दीदी, ये दीदी। छोटकी कहाँ है हरामी का जाना? वो कहाँ गया हरामी का जाना? उसको बाहर निकालो, बाहर निकालो। दाई। उसकी ये मजाल, मेरे बेटी का घर उजाड़ करके अरे केना हमरा छोटी वाली बेटी को करावे उठा के के ले आ। हमरा बहिन के लेके चलि अलै यह तो दाई से तो मंदिर में बियाह कऽ के चले लाए अब हमरा कहाँ? की होते है कहाँ बात? दीदी बाजा कहाँ है तुम्हारा देवर? अरे वो घर के अंदर में छै, हमरा की कहै छियै? घर के अंदर में है उसकी ऐसी की तैसी है हरामखोर। सुतो अपना सब, आब नया जिंदगी के सो ई के चलि एलै? बाबूजी का आवाज लगी है। बुझियौ अहाँके बाबू के आवाज। हाँ। अहाँके ओतऽ बाबू तक की ले करे चलल। ले एतै? छोड़ू ना, हटाउ ना। की अरे बात खोलता है कि नहीं तुम्हारी? अरे तोरी बहिन। बाबू। चलू तऽ देखै छियै, देखै छियै, चलू। अरे खोलो कबाड़ी। क्या है, क्या है? हराम ज्यादा भाई को बाहर निकालो। अरे आपका हम दामाद लगेंगे, ऐसे काहे कहो? जी तो करता है कि इस बंदूक की सारी गोलियां तुम्हारे सीने में दाग दूं। ए चुपिए काली लेकिन कमा मैं कर उठवा ससुरवा नहीं मजबूर हो जाता हूँ कि मेरी बेटी विधवा हो जाएगी। अरे एगो बेटी विधवा नहीं, आब दू दू गो बेटी विधवा भ जाए से समझ लू कि नहीं? तुम जिस बेटी से विवाह किया उसके साथ ना तो जिंदगी निभाएगा हैं? कि तुम मेरी छोटी वाली बेटी को उठा के ले आया है? अरे एकरो से तो हम बियाह किए हैं मंदिर में। तऽ चल चल कन्या रखाब। क्यों ओ किया? बाबू। क्यों किया ओ तुम? बाबू। हाँ कल वही। अरे आज दुआरे किए हैं। तुम अपने बहन का जिंदगी बर्बाद करना चाहती हो? हाँ? बहिन हमर जिंदगी बर्बाद कर देलकै, ओकरा पीछे पीछे के ला लिया नहीं अब ना हैं हम तोहर जिंदगी बर्बाद कर तो तोहर जिंदगी बर्बाद कर के ये मारू, ये मारू। पूरा गांव में छाड़ा मर्दा मारी कर रहल। जमाल संभाल के बात करो तुम। क्या जवान संभाल के बात करे? क्या लाज करे? नहीं होय, लाज नहीं होय, शरम नहीं करे कोया? हां, निर्लज्जा कहीं के अंदर अपन कन्या भरती त दो दो साल भर मीठ देखे दे छियै, देखे दे छियै, एकर मुंह सुंदर छै, आँय, झुर्री छै, झुर्री। क्या हो गया, क्या हो गया? बियाह करे दिना लगी बानर सन सन। हम कहले छी तो दिन किया कहले बियाह ओकरे से कहली तो ओकरा उठा के ये ले गाल उठा के चटकी। तो ले ओ बाबू, तू छोटकी केला आ छोटकी केला का ज्यादा खर्ची केना ने रखे? नहीं नहीं, हम जाय देबै। हाँ। ए, अहाँ साली जी जवाब दियौ। हाँ। जवाब दियौ। ए सुनो। क्यों कुछ कह लेता है मगर हम बियाह कर लेली त कर लेली। हाँ। कल वही। ओ बाबू। तुम अपने बहन का जिंदगी बर्बाद करोगी? हाँ? ओ बाबू, तू दीदी के बियाह कर देलहो, हमर बियाह नहीं कर देलहो त हम कतऽ जैती? तो उधर हम बियाह कर लेली जिया जी से। देखो बेटी, त भर दुनिया में जीजे मिलल छला। तुम्हारा शादी कहाँ होगा, कैसे होगा वो हम जानते हैं, हम तुम्हारा गार्जियन है ना, हैं? नहीं गार्जियन, इसीलिए हम ये- अकेला मन के राजा छी अपने। फिर अपना बस कभी भी मत चलाओ। साली कभी मत चलाओ जी तुम। जीजा जी। साली जी। जिया जी। आओ आओ, कोई कुछ कह देते। ए पहुन माँ। हटे के नहीं छै। जिंदगी आपको बर्बाद कर देंगे हम, कोरो कोरो घर का बिकवा देंगे हम। जीजा जी। नहीं तो हम जाएंगे। साली जी। जीजा जी, जीजा जी, जीजा जी। दैया, केहन केहन लोग होइ है बुझियौ ये सब्सक्राइबर बाबू, कहियौ आँय, घर में कनिया है या दोसर से बियाह कऽ लेलकै, इहो न होइके चाही। एहन एहन मर्दबा तऽ बेलने के मारि न खेतै आँय। कहियौ तऽ जे गलती केलक से अपने सब कहियो नहि करब, नहि तऽ अहूँ सबके इएह हाल होत।